चलो, जरा धीरे चलो। आरो तोरी के हे गे, हे गे बाबू गे सोना, हे गे सुन न गे, सुन न, सुन न गे सोना, किया कानै छी गे? की भेलो, किया कानै छी? कानब नहि यौ, कानब नहि। की भेलो गे सोना, की भेलो कोन? हमरा नैहरा से एते दूर आनि लेलियै आ तब हमरा से एठा बर्तन धोबै छियै तऽ हमरा कोर नहि फटै छै? आँय? अहाँके जे अहाँके घरसँ 10 कोस लऽ जायत दूर, अहाँके एठा बर्तन धुआ तऽ केहन लगत? आँय? केहन लगत गै माय? उ, उ, उ। गै सुन ने, सुन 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 ने, चुप रह ने। देखी, तोहर बियाह भेलो तब ने एहिठाम एली हैं, तब ने बर्तन धुए छी। आँय, हमर बियाह भेलै तऽ हम बर्तन धोइयौ, भनसा करियौ, लत्ता कपड़ा धोइयौ, अड़ोस पड़ोस के खियाबियौ तऽ बड़ नीक। बियाह तऽ तोरो भेलौ ने, तऽ तू कए दिना हमरा एहिठाम जाकऽ बर्तन धोइ देलियै, कपड़ा लत्ता धोइ देलियै? आ कए दिना हमर माय अहाँके कहलक जे चूल्हा नीप दिअ, बर्तन धोइ दिअ, गोबर उठा? आँय, कए दिना कहलक? अगे ई सब सबटा काम औरतन बर्तन चूल्हा चौका घर अंगना नीपनाइ बहारनाइ गोबर उठेनाइ ई सब सबटा काम होइ छै कनिया कने गे। हम तऽ दुल्हा छियै ने, दुल्हा छियै। दुल्हा के तऽ ई सब करलकै हन। आ बड़ के हीरा लटकल रहै छै। गौ भगवान, गौ भगवान, एकरा की भए गेलै? हगै किछो खेली हन? कुछो होइ छ? आँय? कुछो नहि होइ छै। हम एते दिनसँ सोचैत सोचैत आइ निर्णय पर एलियै हन। कथी सोचै चली गे? हम सोचै छलियै कि बियाह हमरे टा भेलै कि अहूँके भेल? भेल कि नहि, बताउ? हँ, से तऽ भेल ने। देखियौ, ई घर अहाँके छल, आब हमर भेलै। भेलै कि नहि? हँ, से तऽ भेलै। आ ओ हमर घर, हमर माय बाबू वाला हँ हँ हमर छलै, तऽ अहाँके भेल। भेल कि नहि? हँ, से तऽ भेलै। आ जहिना हम अहाँ माँ पप्पाके कहै छियै, माँ पप्पा कहै छियै कि नहि? हँ, से तऽ कहै छी। तऽ तहिना अहाँ हमरा माँ पप्पाके माँ पप्पा कहै छियै। कहै छियै कि नहि? हँ, से तऽ कहै छियै। तहिना हमर बियाह भेलै तऽ हम कनिया बनलियै। बनलियै कि नहि? हँ, से तऽ बनलियै। आ तहिना अहूँके बियाह भेल तऽ अहूँ बर बनलियै। आ बनलियै कि नहि? से तऽ बनलियै। जखन सब चीज बराबर बराबर छै तऽ काम किया ने बराबर हेतै? अगे तऽ हम कोन काम करिया? हम तोहर नौकर छियौ की? तऽ की हम तोहर नौकर छियौ? हैं? अगे हम कमा के खिएबो, बुझली ने? तू कनिया छी तऽ घरमे रहबी, हम कमा के खिएबो तोरा। तऽ हमहूँ कमा सकै छी, हमरो पैर हाथ देने छै भगवान, बुझली? आरो तोरी का आई मौगी का के कथी क्या देलकै से नहि कि हमरा किछो नहि फुराइ छै। अगे सुन, तू कहली ने ई घर हमर भेल, कहली कि नहि कहली? हँ, कहलियै। तऽ ई घर तोहर भेलौ ने? हँ। तऽ जते काम काज छै सेहो तोरे भेलौ, बुझलिही ने? सेहो तू ही करबी। अच्छा, हम तऽ बिसरि गेल रहियै जे हमरे घर छियै, हमरे सब चीज काम करऽ पड़ै छै। तऽ आब मोन पड़ि गेलौ ने? हँ, मन पड़ि गेलै जे ई हमर घर छियै। अच्छा, ई हमर घर छियै ने? हँ। तऽ तू अपना माय बाप के ले आ चल, निकल हमरा घर से। अरे चल, ई चल, रवाना। पूरा घर तोरे भेला, हमरो भेलै ने। तोरो भेलो, हमरो भेलै। कामो हमरे टा नहि भेलै, तोरो भेलै। आ गौ बाबू, गौ बाबू, ओहि मौगी के के मरचाइ किया देलकै से नहि के। तऽ सबटा कामक ठिकेदारी हमही लेने छी। और सुन, तू जे पेंट अंगा पेन्है छी तऽ हम समटि कऽ रखै छियौ। हँ, रखै छियौ। रखै छियौ ने? हँ। तहिना हम साड़ी आ ब्लाउज पेन्हबौ तऽ तोहो समटि कऽ रखबही। रखबी ना? गौ बाबू, अगे तू हमरा संगे सब चीज मे आरा हिस्सी करबी? किया ना हम करबै आ तू नहि? गे, दुल्हा के कोनो वैल्यू नहि छै? आ कनिया कोनो वैल्यू नहि छै हैं? गे केना केना करै छी के सिखेलको गे हे गे ककर सिखली गे ई सब हमरा संगे आरा हिस्सी करै छी अच्छा ककर सीखब हमरा कोन दिमाग छै जे हम लोकके सीखब अच्छा आ सुन हाँ। जहिना तोरा हम अरस परस के खिबै छियै आ लग में बैठल रहै छियै परसन दै खातिर हाँ बैठल रहै छियै ना हाँ तहिना तो हमरा कर के खाय ले देबी आ लग में बैठल रहबी अरसन परसन दै खातिर बैठबी ना गे बैठ तऽ जेबो लेकिन मौगी आर खाइ छै ने आ मर्दाबा जे देखै छै तऽ ओकरा नजरि लागि जाइ छै तऽ हम केना तोरा लगमे बैसब मुँह निहारैत रहबो क्या कर खाइ छी नजरि लागि जेतौ गे हाँ तऽ ठीक छै नजर लागि जेतै ना तऽ ओ असरफ बाहर में चौखट लग बैठियह आ हम आवाज लगबो तऽ परसन दै लए दौड़ के अइहऽ सेहो सब हमरा करऽ पड़तै तऽ नहि हम करै छियै से बड़ नीक आ तू करबी तऽ बड्ड खराब भऽ गेलै अच्छा ठीक छै आओर हमर बियाह तोरासँ भेल छौ तऽ तोरो बियाह ने हमरासँ भेल छौ जहिना हम तोरा माय बापके देख घोघ तानै छियौ तहिना तोहन हमरा माय बापके घोघ देख घोघ तानबिही तानबिही ना गो बाबू सरकार हे जे जे कहबी ने हम से से करबै हम गोग केना के तानबै गे हम साड़ी पहिरै छियै तू तऽ साड़ी पहिरै छी तऽ गोग तानै छी आ हम कथी लऽ कऽ तानबै गोग गे हम साड़ी पिन्है छियै तऽ साड़ीसँ घोघ तानै छियै आ तू गमछा पिन्है छी तऽ गम छी तऽ गमछासँ एना कऽ घोघ तानियै एना कऽ बुझलिही हम भनसा करबै ने तऽ बर्तन तोरा धोअ पड़तौ अच्छा हम तोरा खाय लए देबौ तऽ तोरा ओछाइन करऽ पड़तौ ठीक छै हम सेहो करबो आओर तू चूल्हा फूकै लए देबी तऽ जारैनो हम आनि देबो हँ हम चूल्हा लए जेबै तऽ जरना आनि कऽ देबी लगमे ठीक छै हम कपड़ा धोबौ तऽ तू सुखैहऽ बाहरमे ठीक छै आर हम घास लगेबै तऽ तू बकरी चरबऽ जइहऽ ठीक छै सेहो मंजूर आ सुन मेन गप हँ हम जे सिलूर लगबै छियै हँ। तऽ तू मंगलसूत्र पेनबी गई हँ एम्हर देखू एम्हर जहिना हम सिनूर लगा के चलै छियै तऽ सब छौड़ाके पता चलि जाइ छै जे छौड़ीके बियाह भेल छै तहिना तू मंगलसूत्र पहिन कऽ चलबही ने तऽ छौड़ी आरके पता चलि जेतै जे ओ छोड़ाके बियाह भेल छै नहि तऽ तू लाइन मारऽ लगै छी गे तू बड़का नेता बनै छी आँय तू जे जे कहबी से से करबै तू बर्तन तू भनसा करबी हम बर्तन धोबै आँय? हाँ। तू तू हमरा खाय लए देबी तऽ हम बिस्तर लगेबै गे तऽ? आँय? आ तू जे छै सिनूर लगेबही तऽ तो हम मंगलसूत्र पहनबै तऽ तऽ एगो आओर काम कर हे देखै छियै एकरा कहै छै लोक सटका बुझली हरियरका खुशी कुसियारके सटका छै बुझली तऽ आब एगो चीज आओर लगा ले जे जे जीते आ से पीटे गई गई में हम एकरा से जीतब अभी तऽ हमरा खूने क्या देत कथी सोचल लखी जल्दी फैसला कर न देखी ना भैया हम तऽ मजाक केने छली भैया हम कनिया छी हम अहिना मजाक करै छी अच्छा हाँ अहिना तऽ मजाक करै छली कनिया के काम कनिया करे के चाही अच्छा आ बर के काम बरे के करे के चाही तबे नीक लगै छै भैया हम तऽ लोक के सिखबै छलियै जे कनिया के काम कनिये करै छै आ बर के काम बरे करै छै तबे नीक लगै छै अहाँ तऽ लाठी लऽ के तैयार भऽ गेलियै आगे तऽ पहिले ने कहती हमरा हमरा भेलै जे तू हमरा कहै छी ई सब करै लए कह तऽ ई मंगलसूत्र पेन के चलबै तऽ लोक की कहती हमरा आब कहि देलहुँ ने हँ। ई लाठी राखि दियौ तू बता आ ले राखि देलियै अब्बा आ चल सब गोटा बुझि लियौ जे कनिया काम कनिया करै छै बड़क काम बड़े तबे नीक होइ छै बुझलियै ने नमस्कार दर्शक बंधु बर कनियाके काम कनिये करै छै तबे नीक लगै छै आ बड़के काम बड़े करै छै तबे नीक लगै छै नीक नीक बढ़िआँ बढ़िआँ चहटगर चहटगर कॉमेडी देखै खातिर अहाँ सब ए भी डी मैथिली चैनलके सब्सक्राइब कर लिअ लाइक कर दियौ कमेंट कर दियौ धन्यवाद जय हिंद जय भारत।